हे भगवान। हे भगवान। कहाँ गेलै? कोई देखने ले कोई चल नहीं आवे। हेलो। हाँ हेलो फोफी। हाँ मंगरुआ। की हाल समाचार? केना केना तू हमरा याद केला? अरे हाल समाचार के छोड़, हमरा किनको नीक नहीं लगैया, तो किनको नीक नहीं। तऽ हमरा कौन सा नीक लगे? अरे तू तऽ अपन बियाह कऽ के चलि गेला ससुरा, लेकिन हमरा बारे में एको बार सोचला तू कि केना रहते नहीं रहते, केहन भऽ गेला तू गई? अरे शादी कऽ के तऽ आबि गेलियो, लेकिन हमरा दिल से तोरा प्रति मोहब्बत अखनो खत्म नहीं भेलै और नहीं कहियो खत्म होते। अगर नहीं खत्म रहतो रहा ना तो बियाह नहीं करता रहा तू, नहीं करता रहा तोरा सास से बियाह। देख, हम अपन खुशी से शादी नहीं के लिए, अपन मर्जी से शादी नहीं के लिए। अरे हमर खुशी तो सिर्फ और सिर्फ तोहरा में छो। तू हमर बात नहीं समझे छे, बात नहीं बुझ रहल छे। रे तोरा से कते मोहब्बत करे छी से हम ही जाने छी। ओ तो हम तोरा से नहीं मोहब्बत कर छियो ना, तोर कहे के मतलब ई हो। पता ओकरा छ से पूछी कन तू गाँव घर के लोग सबसे कि अच्छा। केना तोरा याद में हम पागल ना बुआइत रह छी भरि भरि राति, भरि भरि दिन। और तोरा पता हो ना कि शादी कऽ के सासुर आयल छी, दुल्हा के सुतल छोड़ के दुल्हा के बगल में से उठि कऽ आबि कऽ तोरा हम फोन केलियो, हमर रहल नहीं गेल, ताहि दुआरे तोरा फोन केलियो हँ। अरे वाह, ई कहाँ गेलै? बुझा रहल छै बाहर गेलै। कहाँ छियै? ई तऽ अंगनोमे नहि छै, बुझाइ बाहर आ गेल हेतै। देख मंगरुआ, जहिना तू हमरा प्यार में पागल भऽ के गाँव में घूमि रहल छै, ओहिना हमहूँ तोरा प्यार में पागल छियौ। लेकिन की कर सकै छी? आँय, की कर सकै छी? हम शादी भऽ गेलै हमर, अब दुल्हा के पास रहे के, ताहि दुआरे तोरा से प्यार होते हुए के बाद भी तोरा पास नहीं रह सकै छियौ। हमर बात तू बुझ, तोरा हमरा बिना रह पड़तो मंगरुआ। हमहूँ तोरा से बहुत प्यार करै छियौ, बहुत प्यार। ओ आँय, तऽ हमरा घर में सुतल छोड़ि देलहुँ आ एतै अहाँ लवर से बतिया रहल छियै? लवर? ई? नहीं नहीं नहीं, एहन कोनो बात नहीं छै। घर से फोन आयल छलै ताहि दुआरे। घर से फोन आयल छलै? हाँ। हम्म? अखने अहाँ बतिया छलै कि तोरा बिना हमरा मन नहीं लगै है। ऐं? ई की छलै? ई की छलै बात? देखो, जे अहाँ सुनलियौ गलत छै, एहन कुछ नहीं छै जेहन अहाँ सोचै छियै। आ हम घर से मोबाइल। फोन आयल छलै घर मोबाइल। नहि। आग में या चल बौआ ढोरवा बौआ। अरे तोहर मोबाइल छोड़ गेलै। रे ढोरवा रे, की होयो से ना करे जाय छै रे? हाँ तुरंत आइ काल्हि में बियाह शादी हो के एलो हन, किया ना करे छै? मैं या केहन फरोर सन छोड़ी से तुम बियाह कर देले हमरा? आय हमरा सुतल घर में छोड़ देलकौ आ जाके कात में लवर से बतिया छलै फोन पर। हाँ गे माय। बुझी त ये कनिया, ये केहन छी? तुरते में तुरते अयली बियाह शादी कऽ कऽ, तुरते एना किया करे लगली? आँय, किया करे लगली एना? हिनकर बेटा अपने से निकाल छन हमरा कथी कहै छथिन जे है से बजे है। हैं? हम जे है से बजै छी, हम बजै छी, तू जे है से है, हैं? हम अपना आँखि देखलहुँ हँ, अहाँ लवर से बतियाइ छली कि तोरा बिना हमरा म्यो नहि लगै है, हैं? हिल मिल कर रहती दै दियादनी में बढ़िया से रहती। अभी 10 दिन तो बियाह हो मोबाइल गेलै कहाँ नहि भेल। मोबाइल कहाँ है? हाँ? आई सबसे होए वाला नहीं। हमें हम अखने जाय मौसी के फोन करे चबूतरा पुरवाली के, वह अगुआ बन के विवाह करे लखन आ फरज है से बियाह करवा देलक अखने। मोबाइल कहाँ है? मोबाइल, मोबाइल में रिचार्ज नहीं है। रिचार्ज करा के आ तब मौसी से बतियाइ छै आ तब एकरा हम देखेबै हम। हाँ। भगवान, कोई कुछ कहे किया नहीं छी एकरा? आइए भौजी, कथी कहिए हम सब? आ हम बतिया छलियै, भैया देखलक तब ने बोलैया आँ। कथी बतिया छलियै? केकरा से बतिया छलियै? अब अहाँ ने जानियो केकरा से बतिया हम छलियै। शादी कऽ गेली तऽ कथी घर के लोग से नहीं बतिया? घर के लोग छूट गेल हमर? अरे, घर के बात नहीं छै। घर के लोग से बतियेती तऽ भैया के ना बमैती के। अहाँ के कह के मतलब की हम लवर से बतिया छलियै? हाँ, यहाँ लवर से बतिया छलियै। अच्छा, तऽ एक बात बताओ कि अहाँ के लवर नहीं है? अहाँ लवर रखने छियै? हाँ? रखने छलियै ना बियाह से पहले, आब नहीं। ओ सुनलखिन, सुनलखिन, हिनकर बेटियो के लवर छलन बियाह से पहले। हाँ, आ हमरा कहै छथिन। आइ काल्हि के दूध के धोइल है? के है दूध के धोइल? के ये होथिन रिमझान कहूँ तो रखने छलै लवर के। ये बुढ़िया झूठो कहै छै। सही में कहै छै लोग कि आइ के दुनिया में भलाई नहीं धारै छै। ई छौड़ा ढोरबा के कते जगह से एलै रिश्ता आ बियाह नहि होइ छलै बजर खसुआ के। आ धनि हमरे सन आदमी सब बियाह करवा देली। आ से फोन पर हमरा 10,000 गारि पड़लक जे कहियो एगो हमर घरवाला गारि नहि पड़ल बजर खसुआ के। हमहूँ कोनो छोड़े वाला छियै? आ घिना नहि देली तऽ फेर झुलुकवा चैनल धऽ लेलकै, जीबी भारती चैनल धरबे नहि केलकै हन। भाईजी लटकन। झटकन। आ कहलहुँ, एहि पाइप मे बेंग फंसल छै, तखन से फूकि रहल छै, निकालबे नहि करै छै। ताकत लगा के फसाही ना, फसा के निकाले। भाईजी, हम पूरा ताकत अपना भरि लगबै छियै। ओ झटकन भैया छहो? आहा। लटकन भैया। आ, की बात, की बात बौआ ढोरबा? की बात रहतै का, की बात रहतै? कनि चल हमरा घर पर, कनि एकटा पंचायत तू कऽ दहक। पंचायत? हाँ। देखी बौआ, अखन भाई ठंडी, हमर भाईजी एहि कमल तर से नहीं निकले है कतौ, बुझली कि नहि? ताहि दुआरे अखन हमसब नहि जेबो कतौ। हौ, गाँव में नामी गामी तू ही दुनू आदमी छक, लटकन आ झटकन भाई। ऐ तऽ पंचायती क्या करतै? एहिमे घर में समस्या खड़ा भऽ गेल है। चल कनि पंचायती कऽ दहक। मारि पीट में नहीं जाइ छियै हमसब पंचायती में। हाँ, जतऽ वज्रपात गिरैत होय, जतऽ अन्हर तूफान आबै, जतऽ लाठी सोटा चलैत होय, जतऽ तोरा ठनका गिरैत होय, ओहि सबमे हम जाय जाय नहि चाहै छी अपना। अरे, एहन मामला सब नहीं है, ई फैमिली मैटर है, फैमिली मैटर। ओ फैमिली मैटर? हाँ, घर के मैटर है का। ओ तब कहबे तऽ चलि जेबो, चलि जेबो, घर के मैटर होता। ई पाइप किया फूक रहल छ? एहिमे देखी ने रौ ढोरबा, रौ बेंग फँसि गेलै साला, निकालबे नहि करै छै। आँय, बुझक केना निकलतै? ई तऽ बोरिंग वाला पाइप में लगैत हक, जब बोरिंग चलती के तऽ पानि द्वारा बेंग बाहर फेका जैते। ओ एकदम सही मतलब बात, के फूक एकदम रहल सही छ। बात। ए आप बोर्डिंगे में ये पाइप के लगा देबै, तकर बाद अपने निकल जेतै। साइड कनि करै नीचा छियै। राखि दी भाईजी। हाँ। चलू चलू, घर के मैटर है, कनि सुलझा दै छियै एकरा सबके। चलू। चल चल। कमल तो से निकलू। चल चल बुआ, रेडी लऽ लिअ ने, तऽ अहाँके तऽ रेडी बिना तऽ रहल नहि जाइया। यदि बिनु तऽ हमरा नींद नहि भऽ रहल यऽ। चलू चल बुआ, चल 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 चल, देखै छी। है, केहन छी अहाँ ये? आँय, अहाँके लाज शरम नहि होइया? आ ये बियाह नहि होइ छल, अहाँके पत्ता खरीद रहल छली, जरना तोड़ैत रहै छली, आ से सोचलियै कि गरीब के बेटी छै तऽ बियाह शादी करा अरे दै मौसी, छियै। पानि पी ले। दूर जहर पिया दे ने, जहर पिया दे ने। एक तऽ भाय जे छौ फोन पर तते गरियल, कोना तू हमरा जहर पिया दे। आ गे, आ तू तू जे छौ ने, तोरा बेटा के होइ नहि छलो बियाह, आ करा देलियै तऽ सारा रामा ड्रामा सब हमरे सुना सुना। तू तऽ जान के फंसा के हमरा बेटा के नाश कऽ देला गे। हाँ गे, किया नहि? आब कहै छै जहन खेल बेल भऽ जाइ छै ने तऽ आब ककरो कोइ नहि होइ छै, बुझलियै कि नहि? आ अहाँके कहै छी कनिया, आँय, अहाँ जे अगर नीक से रहितियै तऽ ई दिन देख केकरा ने के करा दै छै। जब तक अगुआ नहि बनै छै केकरो कोइ, तब तक केकरो बेटीके बियाह नहि होइ छै। आ जब करा देली तऽ अहाँ हमरे उलहन सुनबै छी, दुनू तरफ से गार बात हमरे सुना। आ छौड़ा कहाँ गेलो गे? छौड़ा ढोरबा, छौड़ा कहाँ गेलो? ये कहाँ गेलै ओन्हिए। हैया छियै, हैया, जेबै कतऽ? आय रे, अरे छौड़ा रे, तोरा लाज शरम होइ रे? आँय, तू जे हमरा फोन पर केहन गारि सोरल सन के पढ़ले? आँय, हमरा तऽ तरबक लहर मगज पर चढ़ि गेल। कहू तऽ, आइ के दुनिया में केकरा ने बियाह जे करा तू देलक? तऽ गद्दारी केल हमरा संगे। गद्दारी केलियै? हाँ, एक नंबर फरज छै से बियाह करा के हमर नाक कान कटवा देला। आँय रे, ओ फरक छल छल, हम चिर का देखे लगा छले, खीरा छले, ककड़ी छले जे चिर देलियै आ देख लेलियै रे? आँय? ई हमरा सुतल छोड़ि देलक आ बगल में जाके लभा से बतियेले हन। ई जानू जानू, I love you. फाट! बिना मन नहीं हमरा लगता ने है। बजा के आनल से पहिले बता। यौ अहाँ के लेल तऽ अहाँ के तऽ पंचायती खातिर हम बजेलहुँ हन। अरे कोन चीज के पंचायती छै? आँय, बाज ना। जे ई दुनू के केकरा लेलियै अंठा बंठा सबके लेलियै? फट फट अंठा बंठा हमरा कहब। आँय, हमरा दुनू भाई के अंठा बंठा नहीं कह सकते। तमसा- भाईजी लस लाठी ला फोड़ कपार के फट फट फोड़ के ई बंठा हमरा कहत। ई नचनिया के हो रे? यौ लटकन के नचनिया कहब अहाँ हमरा? हमरा नचनिया, हमरा नचनिया कहब अरे अहाँ? मौसी भेलै, हमर मौसी भेलै। नचनिया केना ने कहब? खसा देबा दुनू भोट बा के। केना ने कहब? हम सब मौगी के नचनिया कहै छी। केकरा लोयल है? एक काम नामी कर, गामी नचनिया लोक भेलै एक गाँव घर के लटकन बाबू झटकन बाबू। फेर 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 लटकन आ झटकन कखनो नहीं चल कर। लटकन बाबू आ झटकन रे, हम नहीं बुझले के है रे दुनू। अरे लटकन बाबू झटकन बाबू तो लोग सब कहे है ना, लेकिन आधार कार्ड पर अखन तो ओरिजिनल नाम चूनालाल आ झूनालाल नाम या। अब जे रहे, लेकिन अहाँ के पंचायती खातिर बजेलहुँ हन सभा में। अरे लोकसभा से उतर के एलहुँ हन ई अहाँ के ग्रामीण पंचायत में। तखन कऽ दियौ फैसला, कऽ दियौ, हम एहि महिला के घर में नहीं रखबै अपन बहू बना कऽ। ठीक किया नहीं रखबी? ठीक छै, कुर्सी नहीं सब रखता नचने अहाँ के। जे कुर्सी दिए ने मुंह तकै छी। कुर्सी हाथ से दियो रे, अपना बहू त घरे न बसल का ई ई तैयार बुझा सत भरतरी होता। अरे नहीं हो कुर्सी सब ई देखी ईटा है कनी हमरा ईटा। मौसिया फटला गेलै। ईटा उठा, हेला ईटा उठा। बैठ। बैठ। हाँ। बैसा भाई, भाईजी बैस। बैठ। हाँ, अब की छौ मेटर? असली मेटर जा जा। बैठू कनिया। मेटर ई छै अहाँ के लटकन बाबू झटकन बाबू हाँ कि हमर मौसी चतरिया पुरवाली बुझलियै? हाँ हाँ। पैरवी कऽ कऽ पैगाम कऽ कऽ अगुआ बनि कऽ आइ मौगी से बियाह करा देलक। आई मौगी से? हाँ, आ ई एक नंबर के फरोड निकलि गेल। फ्रॉड निकलि। हाँ, हमरा छोड़ि कऽ हाँ। आ बगल में जाके फोन लगा के यरबा से बतियाइ छै, लवर से। छड़ा मर्दाबा से बतियाइ छै। हाँ। अहाँ बतैयो। एम्हर आउ कनिया, कनिया एम्हर आउ। तें दुआरे एकरा हम नहि कनिया के रखबै। अहाँ की बोलबै छै? भाव भैंसुर लगबा कनिया के आगू में। बजेतै नहि तऽ बुझतै केना बात? घोघ उठाओ, घोघ उठाओ, अरे घोघ उठाओ ना, लजाई क्या छी? हाँ, आँख के काजर या यहाँ के लटकल आ मुँह किया या चटकल? बता भऽ गेलियै हन यहाँ आँय? ये यार पंचायती कहलक कि काजर के अथी छोड़ा रे, बजा। ई साप खेल रहा हो रे, ई खेल रहा है। अरे देखी तें ना कहलियै। काजर ले पेल है कनी, एकरा पोछि देबी तऽ की हेतै? जरूरी नहीं है काजर पोछे के है। लाओ। जाओ जाओ, अहाँ पंचायती करब कि काजर पोछबै से पहले कहू। ओ से पहले कहू। सही बात भाईजी, पंचायती कर ले। पंचायती बिसरि करा गेलियै। रेडियो बजावला डीजे आयल नाच। बिसरि गेलियै, बिसरि गेलियै बात के। अरे पंचायती कहू। हे, अहाँ बड लबर लबर बाजै छी। डीजे बाजे। अहाँ तऽ बाजबे नहि करू। है तऽ पंचायती करे ला आबै छै तऽ रेडियो लऽ कऽ आबै छै। देखू देखू कनिया, अहाँ सही में छाड़ा मर्दावा से बात करै छलियै फोन पर? हाँ, बतिया छलै में, कोन डर के बात छै? देखलियै देखलियै, देखियौ दावा ठोकि कऽ कहि रहलै कि हँ बतियाइ छलियै। है बाप रे बाप। दावा ठोकि के कहै तऽ हमहूँ दावा ठोकि के कहै छियै। फोन करू ओहि छोड़ा के, जाहि छोड़ा से बतियाइ छलै ओ छोड़ा के फोन कऽ के बजाउ तब। ठीक छै, कोई बात नहीं, बजा दै छियै। हमरा कोन डर लगे केकरो से से? देख लियौ देख लियौ, बाप रे, एकरा डर नहि लागि रहलै हन। की भेलो रे? ये तू तऽ कपार में हमरा साइड देला। बाप रे। ए लबड़ी मौगी के कपार में बैठ साइड देला तू। की भेलो रे ढोरबा रे? आँय? ओ तू माइक ओना केला कर छै, देख तू माइक। ने ने, तू कसाई छै, कसाई छै का। दुनू बहिन बतिया के हमरा देखी, गला में माय ढोल बांधि अपन पे होश देलक, गला में देलक। ढोल बांधि देलक हैं। मथुरान, अहाँ नहि टेंशन लिअ, हम छी ने एतऽ पंचायती करै लए, अहाँ घबराउ नहि। देखियो ने, मैं लारू बातू भेल है, लारू बातू भेल है। तू नहीं बोल हमरा मात्र कुछो के हम छौरी मौगी सब बियाह करा देले रे भाई के से कुछ करके देता हम माई। अपना बरसत बरती छै तखन समय के सत लिखी ना बरती छै। कही त केकरा ने के करा दे। हेलो। हाँ, हेलो। जानू। हाँ जान, कहाँ? बाप रे बाप, देखी देखी, कहे जानू। रे जा, जानू बहिन आर होते। ओकरा कहे जानू आ कहीं हमरा बना ने लिया रामू, बुझली? हाँ जानू, कहे का क्या? हमारे सासुर में आइए तो। जा यहाँ। हाँ। पे बुलाए थे ना? नहीं नहीं नहीं, यहाँ पे सब लोग आपसे मिलना चाहते हैं, जल्दी से आइए ना। अच्छा ठीक है, हम आ रहे हैं। ठीक है जानू। बजा बजा सर के बेटा के, सरवा के धक ललेटी तोड़ देबै हम। आय कनिया। धक। अरे की कहलक, की कहलक उ छाड़ा? हाँ, वैसे हमर जानू आबै आबै छै। आय घरबा। हाँ। हाय, रासा के व्यवस्था कर, दूगो सोटा राख ले, सोटा आ सोजैया तो आ रासा में बांध के उहे सोटा ई लगा बात एकदम तऽ सही गैस से। कहि रहलियै। जहिना ई कहै बात तहिना अहाँ होतै। ठीक भाईजी, हाँ। बात के गेलु अहाँ तऽ एको रस्सा बात जे नहि छै पकड़ के बांध के रखिए। के दिया, के दिया, मारे के बात करे है। आय अरे ई कोन बात? अहाँ सब तऽ कहली बजावे ला तऽ हम बजाबै छी, तऽ मारे के बात बात कहाँ से नहीं नहीं, ओकरा आरती उतारे के तैयारी करिए। हां हां, तो नहीं तो हम आरती जाने से उतारे कम नहीं है, सबके उठा उठा पटकते तेहने है वो हो रसा ला, रसा। सत्य नहीं है। हम खाली एक बार कह दियो न तो नहीं सीटी आ उठ। आइयो आते त हरदी चूना लगा के मारबे बढ़िया से लगवाए देबे की? चटनी बना के। ईटा आ ईटा हटाओ, ईटा हटाओ ओतऽ से, रास्ता क्लियर रहे दियौ भाईजी। रेडी बाप के यलुआ राखू ना अखन। हाँ, अखन मारि फंसे वाला छै तऽ यहाँ जल्दी कर। हाँ हाँ आबो जा। आय, संतरा तू मस्त। लाठी बढ़िया से मजबूत से पकड़ के रखने रह, आबे दहिया। हां आबो दिया। हाँ, आबो। पूरा पूरा तैयारी में रहू, पूरा ये तैयारी। आई एकदम मर्डर कऽ दै के है भाईजी। छोड़ै के नहि छै, सीधे पांग देबै। हाँ हाँ गाय फाड़ि के पांगबै। आ छोड़े के नहीं। चढ़ने दे त केहने ईटा मारबे मुंह पर मोजा के फाड़ देबिया। के लाठी में हम जांग तोड़ दै छी। ये देख दिया अपन जानू के हम कहाँ फंसा देलियै। ई सब गोटे लाठी भरठा लग के सब लोग तैयार भ गेलै मारे खातिर। आय, अगर अइतै तऽ मारि नहि दे, मारि नहि दे। की करू हम आब, केना करू? आय, लो मैं आ गया, लो मैं आ गया। राणा जी मुझको माफ करना, गलती मारे से हो गई। गुपचू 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 गुपचू। जा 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 जा, स्वागत में ना थोड़ा कोई बाबू हो, दादा हो। देखी क्या क्या है गई सब। ए भाई रे, ये क्या है? ये तेरी भाई, ये बाबू हो। आय हमर भैया लटकन छै। ए झटका, झटका कपार पिट गेल। हाय जोरमा, रे हमर भाईजी लटकन छै। ए झटका, ए कपार पिट गेल। कपार फुटि गेल। ए हाथ जोड़ पिट गेल। ई तऽ अहाँके भाई है यौ। पूरा खूनम। सेवा कहाँ गेलै? सेवा कहाँ गेलै? हमरा भाईजी के सब मारि गेलै, मारि देला ना। हाथ से निकालि गेलै। कपार नाक सब फोड़ फाड़ि देलकै। बाप रे बाप, हम छोड़ा कहाँ गेल? सब भैया भाग गेलै, बीच से निकल के भाग गेलै। है तऽ यहाँ सबके सुझायल नहि कि हमरा लटकन भाईजी के मारि बैठलहुँ। है तऽ इनको सोचबाक चाही ने, बीच में कैला आबि गेलखिन? बाप गालुआ, ऐ सब तोरा पंचायती में नहीं आबै चलो। भाईजी लटकन। ओ झटकन बुआ, कहलू कि गांव समाज में आने तऽ पंचायती में मारि लगबे करै छै। बुआ तोरा कहै छलो ने पंचायती में नहीं चल, पत्थर गिरे, रोड़ाबाजी होय, किछु नहीं जो, से तू आबि गेलै। की करबै, गांव समाज में रहै छियै, एहि तरह के मामला रहतै तऽ नहि जेबै पंचायती में? देना मारि गेलू बुखार फोड़ि लेले। चलू, अहाँके डॉक्टर लग लऽ जाके बैंडेज पट्टी करबा दै छी। बौआ रे ढोरबा। हाँ भाईजी, कहलहुँ कि जे हमर पंचायती कहाँ केलियै? बाप के यलुआ, या तऽ हमरा भाईजी के देखै छी कपार नाक फुटि गेलै, या तऽ तोरा पंचायती हम करियौ? जे मेन आदमी छलौ से बीच से तऽ निकलि गेलौ, आब कथी करियौ? बुझक आइ बात करै पंचायती हमर बुझाइ मौसी चला तोहर गेलै। बियाह करबेलको, मौसी के पका 500 रुपैआ भेजबा दिए, हम चलै छियौ। ठीके बात कहै छियै, ठीके बात अहाँ कहै छियै। जाइ छियौ बौआ। ए, कहाँ तू जाइ छै धरा लगा के? कहाँ तू जाइ छै? एहि बात के क्लियर कर, तकर बाद तू जइहे। हाँ। देखू कनिया, देखियौ, बियाह से पहिले किछु भी करै छै लड़की तऽ कोई हर्ज नहि छै। ठीके छै, ठीके छै भौजी, मौसी ठीके कह रहल है। कहै नहि छै, अपना घर सम्हरै नहि आ दोसर के चलल बसाबे ला। हाँ, कहाँ रहिए कनिया? कहली कि बियाह से पहिले अहाँ जे केली से केली, बियाह के बाद जे छै आब इएह अहाँके घर दुआर भेल। साउसके साउस मानू आ अपन पतिके पति परमेश्वर मानू। कहै छै जेहा कही पति वएह करू आ नीक से रहू, नीक से घर दुआर बसाउ। हम चलै छी, चलै छी यौ दीदी, चलै छी। गोर लगै छै मौसी। खुश रह आ नीके से रह। अगिला बेर एबह तऽ हमरा पोता जे छै गोदी में खेलबै लए रहबाक चाही। एकदम एकदम। अहाँ सब की ताकै छियै? अहाँ सब देखलियै ने कते बड़का झमेला भऽ गेलै कनि सा बात के कारण। ताहि चलते कहै छी, जे केलकै आ ओ कनिया अहाँ सब नहि करब, नहि तऽ बनल घर जे छै टूटि जायत।